दर्शक दिन विभिन्न विषय वस्तु और विभिन्न विषय वस्तु पर चर्चा करबाक वास्ते आजुक दिन हमसब एकटा कही तऽ सामुदायिक विद्यालय, सामुदायिक विद्यालय और राम जानकी स्कूल में छी। राम जानकी स्कूल में हमरा लोकनि उपस्थित छी आ खास कऽ कऽ सामुदायिक विद्यालय में उपस्थित छी आ ओहू में धनुषा जिला में एकटा नमूना विद्यालय के रूप में जानल चाही, ओहि विद्यालय में हमसब उपस्थित छी। अखन शैक्षिक सत्र चलि रहल छी, यानी कि नया सेशन चलतै। ओहि सब विषय पर हमसब खास कऽ कऽ एहि विद्यालय के उत्पत्ति अथवा ई विद्यालय के प्रगति करऽ में कतेक कठिन भेलै, एहि विद्यालय के व्यवस्थापन करऽ में कतेक कठिन भेलै, एहि सब विषय पर हम बातचीत करब। अखन भरना अभियान सेहो चलि रहल छै, भरना अभियान के की छै प्रक्रिया, सब विषय पर हमसब आजुक दिन एहि विद्यालय के प्रधान अध्यापक अथवा एहि विद्यालय के हेड सर हमसब उपस्थित छी। इनका ऑफिसे में हमसब आबि कऽ अपने सबके दर्शक दिन जानकारी कराबऽ चाहब ने जे मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ आइ हमसब राम जानकी विद्यालय में छी, जनकपुर उपमहानगरपालिका वार्ड नंबर 7 में। अपने के स्वागत है, अपने परिचय देल जाओ। नमस्कार, हमर नाम लट्टू शाह जी। हमर घर खास घर जन्म थलो मिथिला बिहारी नगरपालिका वार्ड नंबर 7 तारापट्टी जी। बसाई के क्रम में अखन तऽ फिलहाल हम जनकपुर महानगरपालिका वार्ड नंबर 13 जी कवर हॉल मेन रोड में हमर घर अछि जी। हम ओहिठाम अभी रहि रहल छी जी। हम एहि पेशामे लगला, शिक्षण पेशामे लगला हमरा जे छै 34 वर्ष जी मतलब भऽ जी। चुकल है जी। एहि विद्यालय में कते दिन से कार्यरत छी? हम एहि विद्यालय में लगभग 10 वर्ष, हम 2071 साल जी। असोज महीना में जी। हम एहि विद्यालय में अयली। जी। लगभग हमरा 10 वर्ष, अभी 10 वर्ष के ई रनिंग के क्रम विद्यालय छै। के पूरा नाम कथी छै सर? एहि विद्यालय के नाम छै श्री राम जानकी माध्यमिक विद्यालय जनकपुर जी। धाम 7 जानकी नगर जी। पहिने तऽ ई विद्यालय मावी परावी इत्यादि छलै, 5 कक्षा तक छलै, तकरा बाद 8 कक्षा तक भेलै। एहि विद्यालयमे जहिया अपने एलियै तहिया कै कक्षा तक रहै? धन्यवाद मनीष जी, अपने बहुत बढ़िआँ प्रश्न पुछलियै जी। ओहिके लेल हम अपनेके बधाई दै छी। जी। ई विद्यालयके ई विद्यालय श्री राम जानकी माध्यमिक विद्यालय जनकपुरके एकटा मुट्टूके केन्द्रके रूपमे चिन्हल जाइ छै जी। एहि विद्यालयके अपने पहचान छै जी। ई विद्यालय पाँचटा जानकीसँ जुड़ल विद्यालय छै जी। जानकी सबसँ पहिले जानकी नगर जी। दोसर राम जानकी विद्यालय जी। तेसर जानकी मतलब कथी कहै छै जानकी सरोवर पोखरी जी। ई जे छै 3टा भऽ गेल। चौथा भऽ गेल अहाँके जे जानकी नगर एकटा जानकी नगरके अपन पहचान छै जी। जनकपुर धाममे इनका अपन पहचान छै, ताहि दुआरे जे छै जी। एकर जे छै मतलब एहि पहचानके शायद हमरा बुझाइए अभी हम वर्णन करऽके लागि हम जी। ओते शब्द नहि, हँ, शब्द शब्द नहि नहि, छै, जी। अपने पहचान छै इनकर जी। आब रहि गेलै कि ई विद्यालय 2050 सालमे स्थापना भेलै जी। लगभग अभी एहि विद्यालयके स्थापना भेला 30 वर्ष भऽ गेलै जी। 30 वर्षके क्रममे ई विद्यालय लगभग 15 वर्ष तक प्रावी जी। प्रावीके रूपमे चललै, 1 से जी। लऽ कऽ 5 क्लास तक जी। 2066 सालमे ई विद्यालय निमावी, जकरा हम अहाँ आधारभूत कहै छियै, आधारभूत विद्यालयमे जी। परिणत भेलै 67 सालमे। जी। 67 तो शुरुआतके क्रममे सबसँ पहिले 6 क्लास चललै जी। 67 में अपने 7 क्लास जहिया चललै। एलियै तहिया हाजिरी जी। केलियै तहिया कै क्लास? जी, हम जाहि समयमे एहिठाम हाजिर भेली 2071 साल असोज 5 गते जी। ताहि समयमे ई विद्यालय 8 क्लास तक चलैत रहै। चलैत रहै। जी, लेकिन अवस्था की रहै? लेकिन आब हम दुखद बात जे बजै छी तऽ कनिका कहियो काल हमरा अपने मनमे जैसे हमरा आँखिसँ लोर चलि अबैए जी। कि ई विद्यालयमे जहिया हम अयलियै जी। तऽ सबसँ पहिले हम ई विद्यालयके जे अवस्था देखलियै जी। तऽ हम पहिले ई महसूस केलियै कि हम कतऽ चलि एलियै जी। जे मतलब कथी कहै छै, नहि एहिठाम भौतिक के मतलब व्यवस्था रहै बढ़िआँ। जी। एकटा रूममे दू दूगो क्लास चलै। जी। दोसर बात, विद्यार्थी शिशु क्लाससँ लऽ कऽ 8 क्लास तक जमा 75टा विद्यार्थी मात्र रहै। जी। दोसर तेसर बात, विद्यार्थी सब जे है से सब बोरा पर बैठे। जी। विद्यार्थी व्यवस्थापन करऽ में कते कठिन भेल अपने के? बहुत, हमरा व्यवस्थापन करना बहुत कठिन भेल। जी। कैला कि हमरा आबऽसँ पहिले मतलब एहिठामके समाजो जनैत होय, हमर स्टाफो सब जानिए कि एहि विद्यालयमे 2 बजे तक मात्रे पढ़ाइ होइ छलै। जब एकर साक्षी पात्र एगो हमहूँ छी आ एहि विद्यालयसँ जहिया हम खास कऽ कऽ धिये पुता रही तऽ एहि विद्यालयसँ कनि मनि शिक्षा हमहूँ लेने छी। जी, तऽ एहिठाम की मतलब 2 बजे तक मात्रे पढ़ाइ भेल। जी। आब जे हम अयली तऽ हम कहलियै आइ रे बा, ई तऽ 8 क्लास तक चलै छै। जी। लेकिन ई विद्यालय जे छै 2 बजे छुट्टी भए जाइ छै। हम एहिठाम हाजिर भेलियै ताहिके तहिना तऽ टीचर सब 2 बजे तऽ सब जाय लगलै। हम सोचलियै कि भऽ सकै आइ हमरा हाजिरके दिन हइ, ताहि खुशहालीमे कोनो विद्यार्थी सबके जे 2 बजे छोड़ि देलकै होइ तऽ हम ओहिना चासो हम नहि रखली। नहि रखलियै। कते दिन के बाद में एहि विषय पर चाय बिहान भेले से जे से फोन देखै छी स्टाफ सबके वएह करामत। जी। ले 2 बजे तऽ छुट्टी, मतलब हम कहली सब स्टाफके बैठेली, कहली अपने से केला छुट्टी करै छियै? तऽ सर सब दिन 2 बजे छुट्टी होइ छै। हम कहली नहि, अहाँ सबके आब 4 बजे तक रहऽ पड़त। जब हम 4 बजेके नियम लागू केलियै तऽ बहुते टीचर सब शुरुएमे हमर विरोध करऽ लगलै। विरोध करऽ लगलै कियाकि टाइट ड्यूटी करऽ पड़लै ओकरा। ओना 2 बजे छुट्टी भऽ जाय आ अपने 2 घंटा ओकर जे नियम रहै, जे नेपाल सरकार के जे नियम रहै ओ नियम अपने फॉलो करऽ चाहली तऽ अपने के विरोध हो। जी। जी। लेकिन मनीष जी, लगभग हमरा 1 साल एहि विद्यालयमे बहुत संघर्ष करऽ पड़ल। जी। संघर्ष एहि लए करऽ पड़ल। संघर्ष कथी सबमे केलियै सर? जेना पठन पाठनमे संघर्ष करऽ पड़ल। जी। भौतिक रूपमे भवन नहि रहै, एगो रूममे 2टा क्लास चलै। जी। ताहिके लागि हमरा संघर्ष करऽ पड़ल। विद्यार्थी सब बोरा पर बैठे, फर्नीचरके लागि हमरा संघर्ष करऽ पड़ल। जी। यदा यदा कदा हम ई महसूस केलियै कि हम जे से एहि विद्यालयके हम समाजमे जाहिठाम हाजिर भेलियै तऽ समाजके जे एहिठाम बुद्धिजीवी सर्कलके लोक छथि, अगुआ जे जे अगुआ राजनीतिक कर्मी छथि, हमरा सब बहुते प्रश्न केलखिन कि सर अपने एलियै तऽ विद्यालयके की की परिवर्तन करबै। जी। तऽ हम हुनका अपने में एगो चुनौती और संघर्ष के जीवन चालू हो। जी, तऽ हम हुनका सबके कहलियै कि हम एलियै तऽ हमरा अहाँसँ अपेक्षा राखू कि एहि विद्यालयमे 5 वर्षके भीतरमे जे अखन तऽ अहाँ सब 75टा विद्यार्थी देखै छियै, 5 वर्षके भीतरमे हम 300 से ऊपर विद्यार्थी बना देब। जी। दोसर बात जे अभी एकटा रूममे जे 2टा क्लास चलै छै, ई जे कतहु ने कतहु जे छै ई विद्यालयके हितमे ई जे काम छै से बढ़िआँ नहि हइ। एगो रूममे जखन जे 2टा क्लासके पढ़ाइ होतै, विद्यार्थी पढ़ाइ एगो क्लास पढ़तै दोसरके डिस्टर्ब होतै, दोसर पढ़तै तऽ तेसरके डिस्टर्ब होतै। ताहि दुआरे हम एकरा जे है से मतलब ई सिस्टम हमरा जे ना करऽ पड़तै, हम जे है से ई सिस्टम हटल। ई व्यवस्थापन कतेक दिन के भीतर में केलियै सर? जेना जाहिठाम हमरा हाजिर भेला के हम अपने के शायद अपने हूँ एहि समाजके लोक छी, हम बड़ाइ नहि करै छी। हमरा हम एलियै हाजिर भेली ताहिके 3 महीनाके बाद हम शिक्षा कार्यालयमे रिक्वेस्ट केलियै जिला शिक्षा अधिकारीके कि सर चलल जाउ हमरा इसकुलपर, देखल जाउ कि हमरा इसकुलके अवस्था की छै। एगो रूममे 2टा क्लास चलै छै, हमर पठन पाठन डिस्टर्ब होइए। अपने जे है से कमतीमे हमरा जे है से 3 कोठे भवनके व्यवस्था कऽ दिअ। जब 3 कोठे भवन दऽ देब तऽ किछु जे है से हमरा राहत मिलत, हम जे है से एगो रूममे व्यवस्थित करऽ सकब। जी। तब हम जे रिक्वेस्ट केलियै तऽ जिला शिक्षा कार्यालयके प्रतिनिधि सब आयल, अधिकारी जी आयल, एहिठाम अनुगमन केलक, देखलक वास्तवमे ई विद्यालयमे जे है से भौतिक पक्ष बहुत कमजोर छै। ताहि तहत जे है से हमरा 3 कोठे भवन मतलब 2071 साल असोज 5 गते हम हाजिर भेली आ 2071 साल माघ के 17 गते हमरा 3 कोठे भवन के मतलब हमरा हाजिर भेला के 4 महीना के बाद हमरा 3 कोठे भवन के चिट्ठी मिलल। हम जे ओ भवन माघ में चिट्ठी भेटलै आ फागुने से हम काम शुरू कऽ देलियै। आ भवन जे लेलियै अपने तऽ केहन उत्साह भेलै जनकपुर उपमहानगरपालिका 7 नंबर वार्ड के वासी सबमे? जी, जब हम एहिठाम भवन लेलियै तऽ एहिठामके समाज सब कहलक कि देखिए सर अबिते माता जे से भवन लेलकै ओतबे नहि, भवन लेल तऽ उत्साह तऽ हेबे करलै। जब हम एहिठाम अयली तऽ हमरा अखन तऽ एहिठामके लगभग 60% अभिभावक हमर पढ़ाइ विद्यार्थी छै। जी। जकरा हम बाबुएके पढ़ेने छियै ओकर बेटा बेटी अभी हमरा इसकुलमे पढ़ि रहल छै। तऽ हमर 60% पढ़ाइ विद्यार्थी छै, जाहि दुआरे जे हइ से हमरा जखन ते हम एहिठाम एलियै, हाजिर भेलियै, तऽ ओ विद्यार्थी कतऽ दोसर दोसर इसकुलमे पढ़ै, लेकिन नेपाल सरकारके मतलब मापदंड है अषाढ़ तक मात्र भरना अभियान। लेकिन हमरा रिक्वेस्ट कऽ रहलै, नहि सर, अपने एलियै, हम बच्चाके हिये पढ़ाइ। बाध्य भऽ कऽ हमरा जे हइ से अन्यत्र विद्यालयसँ लगभग ओहि साल हमरा 75टा विद्यार्थी रहै एहिठाम अध्ययनरत, लगभग 40-45टा विद्यार्थी हमरा जे कथी कहै छै माघ तक जे हइ से एडमिशन भऽ गेलै। आ कोन क्लास में सर? जी, सब क्लास में। मतलब पूरे स्कूल मिला? स्कूल मिला कऽ, मतलब एक क्लास से लऽ कऽ 8 क्लास तक, मतलब आश्विन से लऽ कऽ आ ई माघ तक हम 45टा विद्यार्थीके भरना केलियै, जेकर रिकॉर्ड हमरा लग छैहे, अहाँ देखो सकै छी, कखन तो आबि कऽ अहाँ देख सकै छी। एकदम। हँ, तऽ 75टा विद्यार्थी रहै, 45टा केलियै। हमरा लग जे वार्षिक परीक्षामे 2071 सालके वार्षिक परीक्षामे हमरा जे है से 120 विद्यार्थी हमरा सहभागी भेलै। तब हम 120, 75टा रहै तऽ 120 विद्यार्थी भेलै, 45टा बढ़ि गेलै। आब तब हमरा आशा पलायल कि नहि, आब जे है से एहि विद्यालय के हम नमूना विद्यालय बना सकै छी। तब यानी हमरा भवनो तैयारी भऽ गेलै। भवन तैयारी के भेलाके बाद 2072 सालमे हमरा जे भरना अभियानमे लगभग 100 से ऊपर विद्यार्थी भरना भेलै। 100 से ऊपर विद्यार्थी भरना भेलै। ताहि दुआरे ताहि तहत जे से अहाँके 2072 सालके वार्षिक परीक्षामे हम 225 विद्यार्थी हम परीक्षामे हमरा सहभागी भेलै। ई एकटा चमत्कार भेलै। जी, क्रमिक रूपमे अभी अपने देख सकै छी, हम जे नेपाल सरकारके एकटा मापदंड छै इमिस, इमिसमे अहाँ देख सकै छी 2074 सालसँ हमरा विद्यालयमे 300 से 72 जे विद्यार्थी, मतलब 75टा रहै जे 2 वर्ष 3 वर्षके भीतरमे 74 सालके इमिसमे हमरा विद्यालयमे विद्यार्थीके संख्या 300 से ऊपर भऽ गेलै। अखन कते छै? अभी हमरा विद्यालयमे विद्यार्थीके संख्या 525 है। 525। जी। हमसब जेना कार्यक्रम के आइ रूपे रेखा रखने छियै, मूल्य रूपसँ जे निजी विद्यालय और कई सामुदायिक विद्यालय, तऽ आइ हमसब सामुदायिक विद्यालय में उपस्थित छी और राम जानकी विद्यालय में राम उपस्थित। राम जानकी माध्यमिक विद्यालय। राम जानकी माध्यमिक विद्यालय में हमसब उपस्थित छी। खास कऽ कऽ ई खास कऽ कऽ जे नेपाल सरकार के जे मापदंड छै, ओहि मापदंड अनुसार अपने ई खास कऽ कऽ सामुदायिक विद्यालय में जे उत्साह देखेलिए यऽ, ई कतौ ने कतौ एकटा सराहनीय विषय छै। एहि बेर 2081 के केहन प्लान छै सर? जी, बहुत बढ़िआँ प्रश्न अपने पुछलियै हमरा सर। हमरा 2081 सालमे हम एकटा लक्ष्य बोकने छियै कि अभी हमरा लग 525 विद्यार्थी छै अध्ययनरत। 81 सालमे हम 100 से ऊपर विद्यार्थी भर्ना करबै। 100 से ऊपर विद्यार्थी हमरा विद्यालयमे आबि कऽ एडमिशन करेतै, नामाङ्कन करेतै, से एकदम हम अठोट रखने छी। आ आ घर दैलो सब शुरू कऽ देने छी सर? जी नहि, अभी हमसब रिजल्टके हम हमरा से परसों 29 गतेके बृहस्पति दिन छै, गुरुवार दिन छै, हमसब 29 गते रिजल्ट करऽ जा रहल छी। आब नेपाल सरकारके मापदंड छै कि बैसाख 3 गतेसँ भर्ना अभियान, अभी भर्ना अभियान नहि शुरू भेलैए। 2081 साल बैसाख 3 गतेसँ नेपाल सरकारके भर्ना अभियान कार्यक्रम छै। हमसब 3 गतेसँ घर दैलो भर्ना अभियान कार्यक्रममे लागि कऽ घर घरे जाकऽ विद्यार्थी सबके जे छै केना गार्जियनके केना समझाबऽ पड़तै, जे बच्चा विद्यालय आबऽसँ वञ्चित छै। बहुते गार्जियन जे छै अभी अहाँके बच्चाके घरमे रखै छै, ओ कोनो नहि कोनो विद्यालयमे नहि पठबै छै। ओ विद्यालय हमरा ओ विद्यार्थी ओहि घरके, ओहि परिवारके, ओहि समुदायके विद्यार्थी हमरा विद्यालयमे केना अयतै, ताहि तहत जे छै हम एहि विद्यालयके कार्यमे कार्यरत जतेक सम्पूर्ण शिक्षक सब छै, हुनका सबके लऽ कऽ घर घरमे जाकऽ घर दैलो कार्यक्रम कऽ कऽ विद्यार्थीके संख्या बढ़ेबै। एहिठामके शैक्षिक स्तरके जे गुण स्तर ओकरामे सुधार करबै, से हम आशा करै छी। स्थानीय सरकार से केहन सहयोग रहै? जी, हमरा स्थानीय सरकारसँ अभी सपोर्ट मिल रहल है। अगर हमरा स्थानीय सरकारसँ सपोर्ट नहि रहितै तऽ ई विद्यालय मतलब एतेक छोटो अवधिमे मतलब एतेक काँचुली नहि फेरतै। अपने शायद मनीष जी अपनेके मालूमे होतै कि एहि विद्यालयमे जे एखन तक भौतिक संरचना छै, शायद जनकपुर उप महानगरपालिकाके 3-4 गो विद्यालय छोड़ि कऽ एहि विद्यालयके भौतिक संरचना जकाँ कोनो विद्यालयके भौतिक संरचना नहि छै। जी। स्थानीय सरकार के पूरे सहयोग। जी, स्थानीय सरकार के पूरा सहयोग छै। स्थानीय सरकार के सहयोग भेला के कारण से हमरा विद्यालय में जे है से अभी शिक्षको सब जे दरबंदी मिलान भेलै ताहिमे जे है से विषयगत शिक्षक सब पठा देने है। हमरा मतलब पठन पाठन में कोनो किस्म के ऑब्जेक्शन। आ सर, एकटा चीज अपनेसँ एकटा छोटकी प्रश्न करी जे टीचर सब जेना अपने कहलियै जे शुरूमे एलियै तऽ बहुते समस्या भेलै आ 2 बजे तक छुट्टी कऽ दै छलैए, आब 4 बजे तक रहै छियै, 4 बजे तक अपने विद्यालयमे रहै छियै आ तकरा बाद हम देखैत रहै छी कहियो काल अपनेके 5 बजे 6 बजे कहियो काल अगर घूमऽ फिरऽ ओहिना चलि एलियै। आइ तऽ हम रिपोर्टिंगके क्रममे छी आ कार्यक्रमके क्रममे छी, मुदा कहियो काल ओहुना चलि अबै छी तऽ अपनेके देखैत रहै छी जे 5-6 बजे तक अपने रहै छी एहिठाम आ अपनेके कतहु ने कतहु हम बुझैत रहै छी जे शिक्षा प्रति अपने समर्पित रहै छी, हमरा जेना बुझाइए। जी धन्यवाद। देखियौ मनीष जी, सबसँ पहिले ई बुझऽ पड़तै, हम पहिले अहाँके अपन हम कहलियै कि हम एकटा एहिठाम अठोटके साथ एहि विद्यालयमे आयल छी जी। आ हमर अठोट छै एकेटा कि हमरा जे अभी अवकाश होइके जे 5 4-5 वर्ष बाँकी छै जी, हम अवकाश होइसँ पहले जी, अभी जे छै हम मतलब ने शायद हमरा बुझाइए एमरी हम +2 शुरू करितियै जी, लेकिन नेपाल सरकार कहि रहल है कि दुईवटा बैच, दुईवटा एसी बैच उत्पादन गरेको खण्डमा मात्रै एसी चाहिँ के अरे 11 क्लास र 12 क्लास चलाउन पाउने। तै नियमसँ हम बैक भऽ रहल छी, नहि तऽ हमरा 11-12 चलाबऽके लेल भवन मन्दिरके शिव मन्दिरके उत्तरबाई साइडमे शानदार 4 कोठी भवन हम 11-12 के लागि तैयारी कऽ लेली। हम मतलब चलाबऽ से पहिले हम तैयारी कऽ लेली। अपने एकटा चीज पुछलियै कि 6-7 बजे तक रहै छै। मनीष जी, बहुत ई सराहनीय प्रश्न छै। एहि प्रश्नके लेल हम अपनेके धन्यवाद दिअ चाहब कि हम 10 से 4 रूटीनमे हम 5टा घंटे ले हमर जते स्टाफ पढ़बै छै, हमर स्टाफो पढ़बै 5 घंटे, हमहूँ पढ़बै छियै 5 घंटे। एकटा सचमूल विषय जी। आब हम 5 घंटे पढ़बै छियै, लेकिन विद्यालयके तऽ प्रशासनिक काम सब होइ छै जी, हमरा घंटी करऽ पड़ै है। ताहि तहत जे है हम 10 से 4 बजे तक प्रशासनिक काम करऽमे कुछ हमरा समस्या समस्या होइ छै, कैलाकि हमरा क्लास खाली रहै छै, कहियो काल खाली क्लास टेकअप करऽ पड़ल, कहियो हमरा अपना 5टा घंटी हमरा ओ घंटी पढ़ाबऽ पड़ल। ताहि दुआरे 4 बजे छुट्टीके बाद मतलब हम एकटा समसामयिक आइ विद्यालयमे की भेलियै, काल्हि विद्यालयमे की करऽके छै, बुझलियै, तऽ ओकर जे से हम प्लान बनबैत प्री प्लानिंग, प्री प्लानिंग करैत रहलियै। ताहि दुआरे जे से हम 6 बजे 7 बजे तक अहिए रहलियै, हम अहिए रहलियै आ 6-7 बजेके बादे हम अपने घर गेलियै। हम अखन घरसँ बेसी विद्यालयमे टाइम दै छियै। एहि लए टाइम दै छियै कि काल्हि ई एहिठाम जे समाज ई महसूस करे कि लट्टू साह सर एहि विद्यालयके प्रधानाध्यापक बनि कऽ अलै तऽ एहि विद्यालयमे जे छै एहन एहन सुधार भेलै, ई चार चाँद लगा ई विद्यालयमे एहन के एहन काँचुली फेर देलकै, एहन मतलब अवस्थामे ला देलकै। हम मतलब अपनासँ हम पैघ मतलब हमर नामके चले, हमरा एहिठामके समाज मूल्यांकन करे जी। काल्हि खुना हम एहिठामसँ रिटायरो भऽ जाए तऽ समाजके मे एकटा छाप रहै कि फलना सर जे फलना फलानो हेडमास्टर रहै लट्टू साहब, हुनका पालामे जे से विद्यालयके विद्यालयमे एते एते काम भेलै। हम ओहिके लेल भूखल छी जी। सर, एकटा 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 हमर अंतिम प्रश्न भेल सर, जे अहाँ संरचनाके बात केलिए, हम अब कनि हमरो हाँसो भऽ रहल। आदरणीय दर्शक दिन, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी अपने सब देख रहल छी। आइ हमसब सामुदायिक विद्यालयमे उपस्थित छी, श्री राम जानकी विद्यालयमे। सर, एकटा जेना अपने संरचना सबके बात केलिए, हमरा बुझाइए जे अपने रिटायर्ड भइयो जेबै तऽ संरचना जे सर एथिन हुनका संरचना नहि बनबऽ पड़तै जी। धन्यवाद। आब हमरा बुझाइए मनीष जी ना तऽ नहि बाजऽ चाहे जी, लेकिन अपने प्रश्न एहन कऽ देलियै कि हमरा बाजही पड़तै आ जवाब दिअ पड़तै जी। अपने हम एहि राम जानकी माध्यमिक विद्यालय के बगल में जो 4टा और माध्यमिक सामुदायिक माध्यमिक विद्यालय छै जी, लेकिन ओहि विद्यालय के अवस्था एहि विद्यालय के अवस्था आकाश पाताल के फर्क छै जी। हमरा बुझाइए जे हम अपना काल में जते हम संघर्ष कऽ कऽ एहिठाम के जे भौतिक संरचना निर्माण करेलियै जी, आबऽ वाला जे प्रधानाध्यापक होतै हम हमरा बाद जी, उनका बुझाइए हमरा जकाँ दुख नहि करऽ पड़तै नहि करऽ कैलाकि ई विद्यालय आर्थिक रूप में है, भौतिक रूपमे होय, अहाँके कथी कहै छै संरचना रूपमे होय, चाहे विद्यार्थीके जे विद्यार्थी रूपमे विद्यार्थीके एकटा जे संख्या होइ छै संख्यात्मक रूपमे होय, ई सब चीजसँ जे छै भरपूर कऽ देलियै। कऽ देलियै। हमरा बुझाइ जे आबऽ वाला दिनमे जे प्रधानाध्यापक होतै हुनका हमरा जकाँ 10 से लऽ कऽ 6 बजे तक चाहे ओते संघर्ष नहि करऽ पड़तै आ हमरा जकाँ 5 घंटे पढ़ाबू नहि पड़तै। सर एकटा बात, ओ तऽ खुशी हेथिन ने, अहाँ कहलियै जे 4-5 बरिस हमर अवधि अइ, आ तकरा बाद जे सर एथिन एहिठाम उन तऽ गदगद रहथिन, रसगुल्ला जकाँ फूलि जेथिन। एहि दुआरे ओ अपनेके धन्यवाद तऽ कतौ ने कतौ जरूर देथिन, हमरा बुझाइए। अब से बात अब उनका पर भर पड़तै। अब जे व्यक्ति भविष्यमे आयता वो आब केहन सोच के केहन प्रवृत्ति के है वो हम नहीं कहि सकब। आब वो हमरा धन्यवाद देता आ या नहीं देता ओहिके लेल हम जे है से मतलब आशा हम नहीं रखने छी। आ समाज धन्यवाद देता कि नहीं देता, की अपेक्षा है? नहीं, समाज तऽ अभी भी समाज अगर हमरा मूल्यांकन नहीं करतै तऽ एहिठाम हम नहीं टिकत से हम अकेले एहिठाम काम नहीं केलिए। एते भौतिक संरचना बगाड़ी बढ़ाबैमे एहि विद्यालयके मतलब बहुत छोट समयमे एते अगाड़ी बढ़ाबैमे एहिठामके समुदायके सेहो छै हाथ छै, योगदान छै। हमरे योगदान नहि छै, हम अपनेके बड़ाइ नहि करऽ चाहै छी कि सब चीज हमही केलिए। अगर हमरा समाज साथ नहि देने रहितै, एहिठामके समुदाय नहि साथ देने रहितै, एहिठामके नेतृत्व वर्ग नहि हमरा साथ देने रहितै तऽ हम ओते अगाड़ी नहि बढ़ितियै। कतौ ने कतौ मतलब कहावत छै ताली एक हाथ से नहि बजै छै, ताली दुनू हाथ से बजै छै। हमरा समुदाय साथ देलकै, हम समुदायके सब इच्छा जे छै पूरा कऽ देलियै। अगर समुदाय हमरा साथ नहि देने रहितै तऽ हम कतौ ने कतौ मनोबल टूटि जेतै, हम ओते नहि कर सकतियै। आदरणीय दर्शक दिन, आइ हमसब एकटा कही तऽ सरकारी विद्यालयमे हमसब उपस्थित छी आ बहुत सुन्दर बहुत महत्वपूर्ण बात सब ले राम जानकी विद्यालयमे हमरा लोकनि उपस्थित छी। अखन जे कही 2080 अभी 2-4 दिनमे अपनेके बीतत 2081 एतै। हमसब एकटा प्रयास के लिए जे खास कऽ कऽ सरकारी स्कूल सब अथवा जे माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सब होइ छै ओकर अवस्था, सरकारी स्कूलके अवस्था की छै, ताहि दुआरे हमसब बुझऽके जे प्रयास के लिए ओ प्रयास हम 7 नंबर से के लिए एहिठामके स्थानीय सेहो छी हम, तहु दुआरे अपने लोकनिके जानकारी करा दी आदरणीय दर्शक दिन जे हम प्रयास करैत रहै छी जे हमरा समाजमे और हमरा समुदायमे कोन चीजके आवश्यकता छै ओहि पर हम रिपोर्टिंगके क्रममे होइ चाहे ओना सामाजिक रूपसँ हम जुड़बाक प्रयास करैत रहै छियै। सर ओना हम अन्तिममे आबि गेल छी। आब अन्तिममे 1 मिनटके भीतरमे हमरासँ पूछऽके कोनो जिज्ञासा कोनो प्रश्न छूटि गेल होइ अथवा एहिठाम अपने की कहऽ चाहबै एहिठामके लोकके से अपने मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ कहि सकै छी। धन्यवाद मनीष जी। एकटा चीज अपने हमरा कुछ नहि पुछलियै जी, कहि दियौ। लेकिन हम अपनेके जानकारी करा रहल छी। विद्यालयके भौतिक संरचना बहुत सुन्दर है। एहिठाम दूटा चीज अखन तो आवश्यकता छै जे हम अहाँके प्रतिबद्धता दऽ रहल छी कि हम 2 वर्षके भीतरमे हम ओ दुनू चीज पूरा करबै। की सब सर, जेना हम कहबे के लिए अंतिम में जे अपने से हमरा से हमरा कोनो एक प्रश्न। हाँ, जी। हमर एकटा छै सोच छै कि माध्यमिक विद्यालय राम जानकी माध्यमिक विद्यालय माध्यमिक में परिवर्तन भेला के बावजूद भी एहिठाम सरस्वती मंदिर नहि छै। ताहि दुआरे हम भौतिक संरचनाके रूपमे हम सरस्वती मंदिर बनाबऽमे कुछ पछाड़ी पड़ि गेल छै। हमरा जे है से विभिन्न मंत्रालयमे जाकऽ हम बात केलियै। इहो अपने गुरु योजनामे रखने जी छी। आब हम अहाँके कहि दै छी कि हम मंत्रालयमे जाकऽ बात केलियै। हम जे है से 2081 सालमे फोन अपने जे है से अहिना ही आयब, जाहिके लेल हम अपनेके स्वागत करै छी। आ 2081 सालमे अपने आयब तऽ हम कहि दै छी अहाँ आयब तऽ हमरा विद्यालयमे जे है से सरस्वती मन्दिर बनि गेल रहतै। ताहि दुआरे हम बहुत जल्दिए सरस्वती कतहुसँ बजट लाबि कऽ सरस्वती मन्दिर बनाबऽके हम प्रयास कऽ रहल छी। एकटा चीज एकटा ई भऽ गेल हमर मतलब सोच। एगो ई दोसर चीज मतलब अपनेके इहो जानकारी करा दी कि विद्यार्थी सब क्लास करै है, क्लासके टाइममे विद्यार्थी सब साइकिल लऽ कऽ अबै है, साइकिल जथवाबी रखै छै। ताहि दुआरे हम सोच बनेलियै कि 2082 साल 2 वर्षके भीतरमे विद्यार्थी सबके लागि साइकिल राखऽवला जे शिव मन्दिरके पछाड़ीमे खाली जगह छै ताहि जगहमे हम एकटा शेड खड़ा करी। मतलब जी। साइकिल स्टैंड? हँ, साइकिल स्टैंडके एकटा घर बनाबी। से हम एकटा कतहु हम चर्चा कऽ चुकल छियै आ ओ संस्था, जाहि संस्थामे हम चर्चा केलियै, ओ संस्था कहलकै ठीक है सर, हम जे है से मतलब अहाँके निकट भविष्यमे बहुत जल्दी अहाँके जे साइकिल राखैके लागि जे एकटा घर होतै, ओ घर जे है से हम उपलब्ध करा देब। आ ओ जे बनि जेतै तब विद्यालयके स्वरूप जे है से अहाँके दोसर किसिमके लगतै देखऽमे, आओर जे मतलब जे विद्यालयके लागि चाही, जे भौतिक पूर्वाधार चाही, ओ सब मतलब मतलब की कहै छै, सम्पन्न। सम्पन्न भऽ जेतै, से हम एकटा आशा रखने छी, भरोसा रखने छी, अठोट रखने छी। आब देखियौ, ऊपरवाला चाहे गॉड, सरस्वतीके मन्दिर छै तऽ सरस्वती महारानी एहिमे हमरा कते साथ देता, ओ भविष्यके बात छै। जी, आदरणीय दर्शक दिन, आइ हमसब एकटा सामुदायिक विद्यालयमे उपस्थित छै। बहुत रास प्रश्न के लिए सर अपने बहुत महत्वपूर्ण समय देलिए, ताहिके लेल अपनहुके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद मनीष जी। मतलब व्यस्तता के बावजूद भी अपने फोन के लिए, तऽ हम जनकपुर महानगरपालिकामे विद्यालयके एकटा विज्ञापन करैके छै, ताहिके बारेमे हम छलफल करै छलियै। अपने कहलियै नहि सर, अपने हमरा दू शब्द अंतर बता लेबऽके छै। तऽ हम जे ओ कामके हम छोड़िकऽ अपनेके जे है से एकटा आग्रह छलियै, रिक्वेस्ट छलियै, ओकर स्वीकार कऽ कऽ हम विद्यालयमे अहाँके जे है से मतलब कथी कहै छै, व्यस्तताके बावजूद भी अपने जे प्रश्न रखलियै, ओहि प्रश्नके हम अपनेके जवाब देलियै। जे अपने जिज्ञासा रखलियै, ओकर हम जवाब देलियै। आ हम अपनेसँ एकटा अपेक्षा रखने छी कि अगर अपने बीच बीचमे आबिकऽ एना जे मतलब हमरासँ दू शब्द अगर लियऽके प्रयास करब तऽ किछु कतहु ने कतहु हम जे है से हमरोमे जे कमजोरी होतै, हमरोमे जे त्रुटि होतै, ओ हमरा सुधार होतै आ हमरा जे है से मतलब आओर हौसला बढ़तै, से अपेक्षा रखैत हम अपनेके मिथिलाञ्चल मिथिला मिथिला जागरण ऑनलाइन टेलीविजन परिवारके कृतज्ञता साथ, भीतरी आत्मासँ कृतज्ञता साथ, एहि विद्यालयके विद्यालय व्यवस्थापन समिति परिवार, शिक्षक परिवार तथा हम लगायत सबके धन्यवाद देबऽ चाहै छियै कि कम्तीमे अपने एउटा एकटा जे से एहि विद्यालयमे आबि कऽ हमरा सबके विद्यालयके गतिविधि, विद्यालयके संरचना, विद्यालयके निकट भविष्यमे केना स्वरूप परिवर्तन होतै, ताहि सम्बन्धी जे प्रश्न रखलियै, एहिके सबके मतलब आशा रखैत हम जे से एकटा जे से ओहि ओहि परिवार प्रति, मिथिला जागरण ऑनलाइन परिवार प्रति कृतज्ञता व्यक्त करैत हम अपन दू शब्द एहिठाम विश्राम करै छी। नमस्कार। आदरणीय दर्शक दिन, अपने सबके बहुत महत्वपूर्ण विषय पर हमसब एकटा सामुदायिक विद्यालयमे अखन कही तऽ 2080 चलि रहल छै, मुदा 2081 आबि रहल छै 2-4 दिनमे। हम बुझऽ चाहलियै जे वास्तवमे जनकपुर उपमहानगरपालिकाके भीतरमे जे सामुदायिक विद्यालय सब छै, ओकर अवस्था की छै, तऽ ओकर भौतिक संरचना की छै, तऽ ओहिठामके गतिविधि की छै। तऽ हमसब श्री राम जानकी विद्यालयमे आजुक दिन उपस्थित भेलियै आ ओहिठामके हेड सर, प्रधानाध्यापक लड्डू सर हमरा सबके बहुत महत्वपूर्ण जानकारी सब देलखिन हँ। ताहिके लेल हुनको बहुत बहुत धन्यवाद दैत आजुक अंकमे हम मनीष कुमार मैथिल, कैमरामैन मुकेश मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल विदा चाहै छी। पुनः कोनो विद्यालयमे कोनो नवका विषय लऽ कऽ अथवा कोनो समसामयिक विषय लऽ कऽ उपस्थित हैब। आइके लेल एतबे। कैमरामैन मुकेश मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल विदा चाहै छी। विदा दिअ।